अरे बुढ़चोदी के सार सब केहन रौदा छै, दगड़े फिरे छै। रो बाप रो भाई, खचरी रौदा सब यौ। अरे बाप रो बा, कनि खैनी चुना लै छी। की कहै छी, रौदामे ठहरल नहि जाइए, रहलो नहि जाइए, तकलो नहि जाइए। की कहै छी, भरि दिन टटाइत रहै छी रौदामे। बाप रे बा, की कहै छी यौ। आहा, पीछा दागि देलक यौ। की कहै छी, बाप रे बा। रामलाल भैया छियै हौ? ओ भूकन जी। हाँ। की हाल चाल छै? बैठू। ठीक छै, आब कनिया का कनि खैनी या चुना रहल छै। कनिया के हाल चाल बताउ। ठीके छै। केना की केना होइ छै? की केना होइ छै, बुझते छह घर के मैटर। ए, लाया बियाह भेल, कनि किछु कहबै ने। अब अपन घर के तू हाल चाल बताबऽ, कनिया के केहन छ? हमर तऽ ठीके छै। की कहै छी, बुढ़चोदी कहियो सुते नहि दैया। नहि सुता दै छ? नहि। ओह, गड़बड़ा देलक तऽ। की कहै छी, तैयो छानि तानि कऽ सुतऽ पड़त। ओ, से सुतै छ ने खाली? हँ। तब जाइ जाइ छै। की कहै छै, तू अपन बताबे ने करै छ। हमर तऽ की कहियै, हमर तऽ ठीके छै। कनियो के हाल चाल कनि बतेबऽ। ठीके छै। रौदी के हमर समय केहन छै, बाप रे बाप, की टटा दै छै। करबह, रौद तऽ छै। कतौ हाल नहि चंडाल मिलै छै। रोड। बुढ़चोदी के हाल कतौ छेबे नहि छै बेटी चोट के। की कहै की छै, करबह, बाप रे चंडाल बाप। रोड छै। आहा। एहिमे कुछ हेबो नहि होय।